एखनका बारात सबके देखै छियै जे भेड़िया धसान लड़की वाला सब ओतऽ चलि अबै छै। यौ अगर अपनो ओतऽ एतबे लोक अगर चलि आयत तऽ कहऽ लगै छियै जे एतेक लोक हमरा ओतऽ नहि आबए। लड़की वाला सबके की बुझै जाइ छी अहाँ सब जे ओहि कालमे कहऽ लगबै नहि हमरा 200 सँ कम बारात हैत तऽ हेबे नहि करत। हे यौ एगो काज करू ने सब आदमी, ओ आदमी सबके जखन ब्लडके काज होइए तखन एक दिन कहियो मांगि कऽ ओकरा ब्लड देखियौ तऽ ओ ब्लड दैए। एखन तऽ सब अहाँके हितगरे बुझाइए आ कहबै जे हमरा 200 सँ कम बारात जायब तऽ कोनो बात नहि छै। ओहिमे अगर सोहागके प्रथा फेरसँ अगर लागू कऽ दैतियै आ सब बारात 50 100 200 500 रुपैआके दैतथिन तऽ ओहि लड़कीवला सबके कल्याण भऽ जैतनि। से नहि करै जाइ जायब। आइ परागसँ नहि कहबै जे हमरा 150 200 सँ कम बारात हैत तऽ हमरा समाजमे लोक की कहत। हे यौ लोक की कहतै यौ, पहिलका वाला प्रथा लबै जाइ जाउ ने, जे पहिले जे 5-10 आदमी जाइ छलैया ओहि ढंगके प्रथा लाउ आ सोहाग फेरसँ चालू करू अपन मिथिलामे। ओतेक आदमीके एक बेर कनि अपनो दलान पर व्यवस्था कऽ कऽ देखियौ ने, तहन पता चलत जे बेटीवलाके कतेक कष्ट होइ छै। एतेक एतेक लोक जेबै 150 200 आदमी आ तहन जेबै बेटीवला ओतऽ, तहन मीख मेख निकालबै जे एहिमे नून नहि छलैया, एहिमे तेल नहि होइ छलैया। एक बेर अपनो ओतऽ ओतेक आदमीके व्यवस्था कऽ कऽ खुअबियौ, तहन पता चलत जे कोन बाँसके दाहा बनै छै। आ कोनो बेटीवला सबके जे पेरै जाइ छियै, ई ठीक नहि कऽ रहल छियै। तैँ कहब जे अपन अपन भावटि समटै जाइ जाउ, आ नहि तऽ भात दालि आलूके चोखा बड़ा फेवरेट होइ छलैए, सएह खुआ कऽ विदा करै जाइ जायत।